की अहाँक हँसत खेलैत परिवार केँ केकरो कुदृष्टि लागि गेल अछि? की घरक शांति ककरो नजरी खा गेल अछि? बरसों बरस संग घर में बीमारी, दरिद्रता आ कलह डेरा जमा लेने अछि? सावधान! ई कोनो साधारण समस्या नहि थिक। ई भयानक तंत्र बाधा भ सकैत अछि। केकरो द्वारा कयल करायल तंत्र बाधा, ओ डाइन जोगिनक तंत्र बाधा, या कोनो पुरान अभिचार कर्म जे अहाँक वंश के आगा बढ़बा सँ रोकि रहल अछि। जे तंत्र बाधा अहाँक राति के नीन आ दिन के चैन छीनि लेने अछि, ओकर अंत अबै वाला अछि। इन्ही अदृश्य आ खतरनाक तंत्र बाधा के जड़ि सँ उखाड़ि फेंकबाक लेल महान साधक डॉक्टर नारायण दत्त श्रीमाली जी द्वारा प्रतिपादित एक अमोघ शक्ति अछि, तंत्र बाधा निवारण साधना। ई कोनो मामूली प्रक्रिया नहि अछि, ई त काल के कपाल पर लिखल गेल ओ महाशक्ति अछि जे हर तरहक तंत्र बाधा के राखी क दैत अछि। विश्वास के साथ कयल गेल जाप मात्र 11 दिन में अहाँक घर के चारू कात सुरक्षाक ओहन अभेद्य घेरा बना देत जेकरा दुनियाक कोनो तंत्र बाधा या तांत्रिक शक्ति भेदी नहि सकत। साधना के नीक जकाँ बूझू आ तखन करू, कियाक त बिना मार्गदर्शन आ बिना विधिक साधना निष्फल होइत अछि। एकर लेल नित्य एकटा निश्चित समय चुनू आ नियम के अटल राखू। साधना शुरू करबा सँ पहिने सिद्ध तंत्र बाधा निवारण यंत्र के 3 बेर श्रद्धा सँ स्पर्श करू आ गुरुदेव सँ आज्ञा मांगू। तकर बाद हाथ में काली हकीक के माला ल क पूर्ण एकाग्रता सँ 11 माला जाप करू। एकटा महत्वपूर्ण बात, जो अहाँक घर में साधना करबाक अनुकूल वातावरण नहि अछि या कोनो कारण सँ अहाँ घर पर ई साधना नहि क्योबाज पाबि रहल छी, त अहाँ कोनो मंदिर, संत के द्वार, अकड़हा सिद्ध आश्रम या गुरुकुल जा क्योबाज गुरु सानिध्य में ई साधना संपन्न क्योबा सकैत छी। पवित्र स्थान पर कयल गेल साधना क फल कतेको गुणा बेसी आ त्वरित भेटैत अछि। याद राखू, स्थान शांत हो, मन स्थिर हो आ हृदय में ओहन अग्नि हो जे हर तंत्र बाधा आ नकारात्मकता के जला क भस्म क बा दय। जँ संभव हो त गुरु सन दीक्षा ल क ई साधना करू, फेर देखू जीवन में चमत्कार। एहि साधना के प्रताप सँ घर सँ ओ पुरान तंत्र बाधा के धुआं बाहर निकलत, रुके गेल काज बिजली के गति सँ दौड़त, शत्रु के तंत्र बाधा फेल भ जायत आ घर में सुख शांति क वास होयत। अहाँ में सँ जे साधक ई साधना करय चाहैत छथि या जेकरा एहि तंत्र बाधा सँ मुक्ति लेल कोनो विशेष जानकारी या मार्गदर्शन चाही, ओ तुरंत वीडियो के नीचे कमेंट करू। अहाँक समस्या आ कमेंट के आधार पर हम अगला विशेष मार्गदर्शन वीडियो बनायब। याद राखू, साधना अहाँक ढाल अछि आ गुरु विश्वास अहाँक सबसे पैघ हथियार। अब कोनो तंत्र बाधा अहाँ के रोकि नहि सकत। अब हमरा साथ सब गोटा एक स्वर में बाजू, हमर परमहंस सद्गुरुदेव की जय। हर हर महादेव। जय गुरुदेव, जय नारायण।